नहीं नहीं, वही सार के ओते हिम्मत रहते रे। आँय? तोरा भेलो ओ कथी? सार एहन एहन बात हमरा कहते। के कथी कहलको खोल के कहना? छोड़ ना, वही सार के तो मन कहते ससरी हम दाबि देती। ससुर के सार के घर में आग लगा देबी। तोरा भेलू कथी से पहले खोल के बतो। कट कट हे, एक बेरी औरो लो। नंदनी बेसी सार यूज नहीं कर, बहुते आदमी कंप्लेन कहने के यहाँ सब सार वर्ड से ना होय है। हम कभी काल कभी काल होय है। कभी काल बूढ़ सूढ़ कह देला। हाँ हाँ, अपना सब बहुते प्राय में सार सार यूज करी, लोग कंप्लेन करी। Ready action. अरे ओकरा एते हिम्मत। तोरा भेलू कथी? सर की कहियो हम? कहबे तब ना कुछो बुझबै। हम जे कहली ना वो ये तो एक आदमी रहे जरूरत, लेकिन तो सार के हम पूरे हम सर गहाइए जाए। नहीं तो एगो दूगो से नहीं फर्क पड़तै। लल्ली नहीं, एक गुस्सा। ओकरा एते हिम्मत कि हमरा बारे में जेहन से कहते। तोरा भेलू कथी खोल के कहबे ए, तब? कथी कहियो खोल के? हमरा कथी कहै छै कि एते जे भगला तोरा बियाहे न होतो कहता। कि के दूर उहे न हो, ओहि टोला के बप जेठ। ए ऊ छोरा। हाँ। ऊ। रुक तू, तू चिंता न ले, ओकरा घर में आग नहीं फूक देली तो हमरो नाम सुखरा ना। आइए साँझ में। कट एक दसी है, तू बजिया ही। तू दुनू के छला एक्शन। नहीं नहीं, ओहन कामो नहीं करिए। एक बेर सिर्फ चेतावनी दे दही कि अपना सब कोन रंग के आदमी छी से बात। चल रे बदल जा। वही पर ओकरा तू नहीं कहते। ना हमरा ना ना पीत लहरी हो बुआ। ना ना ना, तोरा बहुत कुछ पीत कह लहरी देती हम सह लेबै। नहीं काज उज करे के हो, नहीं सीखे उखे के हो तो कैला जार में चल जाओ अपन घर पढ़िए लिखिए। बस पूछबो तो करी ना अबै छी तो चुपचाप चल केला जाओ कोन अइये जरूरी टाइम है? पास नहीं कर। कथी कहबे कहाँ कहाँ? सर हम कथी बोलबी? ई तो कथी पूछबे कहबे करबै। से नहीं, अपने फुरो हम कथी बजलिए, हम कथी बजलिए से तोरा हमरा खुद नहीं मालूम कि हम कथी बजबै। आब से कहि देबू से बात, से बात पर ध्यान रहतौ तोरा। ला रेडी एक्शन। ए तेरी के आगे फूके के नहीं, तू तो आवेशे में आबि जाइ छै। एक बेर सिर्फ ओकरा चेतावनी दे दही कि अपना सब कोन किस्म के आदमी छी से बात। ओकरा घर में के बुट्टी बुट्टी काट देब दोस्त। तू तोरी के ई सब तो तू सब तो औरो जे है छै पुलिस से पकड़बेबे। एक बेर बुट्टी बुट्टी काटे के बात केला करै छी तो? ए पुलिस कथो नहीं करते। देखै छी रे कट हमरे डायलॉग एक्शन। सुनै छी? हाँ। सुनै छी एकर बात? हम कथी सुनू? सही बात तो कह रहल। आइ एगो बोली छी, बिहान दूगो बोलती, परसों तीन गो, पूरा गांव बोलतै। से तो ओकरा अपना हिसाब से समझावे के है ना। बुट्टी बुट्टी कटबी पुलिस पकड़ के ले जेतो, पुलिस केस भऽ तो दूरा पर थैया थैया पुलिस करते तो तोरा सबके बढ़िया लगतो? बढ़िया नहीं लगती, लेकिन एहि में सबसे बेसी गलती के करी पता हो तोरा? के कर? तोरा बाप के। उस कट अब सुन लो। बीचे बीचे। जे हमरा बाप के तो गलती हेबे करे। हमर बाप रहती भला आदमी तो हमरा लोग एने ताना थोड़ी ना मारते। सबसे मेन गलती हमर बाप हेबे करे, लेकिन करिए कथी? हमरा बाप के बात के लऽ के दोसर कोई के छोड़ देबी तो होतै? दोसर कोई के तो किनका सबक सिखाबे पड़ती ना। रिएक्शन लियो तकिया यहाँ तका कट एकरो ले पूरा नीचा में तय एना से ना एना देखिए ई करके। तब तक क्या? हाँ गुस्सा फेस में एक्शन। नहीं भेल देख। याने से तब ढल ले क्लियर कर ना, सटा के दबर दागि देबो हम। देख हमर एक्शन। नहीं भेल, फेरू कर, होल्ड कर ना यार। एक घंटा और के जरूर के ये घंटा एक घंटा नहीं मतलब घंटा जरूर के तो नहीं देखे छी। ए एक्शन। दू भाग छोड़। ये एक घंटा क्यों? देखी एना टकलै ना। ओहिने ते बुझाइ छौ कि अल्टर करै छै। देखी एना। ई करै छै तू। देखलही ओकरा फेस पर तक अरे कलो और फिर तक ना करबे तो ना करबे क्या? गुस्सा फेस पर गुस्सा कहाँ लौकी? रेडी एक्शन। कट ठीक है। ला थ्री शॉट तोरे सबके डायलॉग। अहाँ एहिमे ई बात लेब ने, हमरा बाप के मतलब बियाह। नहीं नहीं, हमर डायलॉग भऽ गेलै। हाँ, तऽ मतलब हमरा सबके डायलॉग के बीच में। हाँ। एक्शन। ओकरा तऽ सबक हम सिखेबे करबै, लेकिन तू सबसे पहिले अपना बियाह शादी पर ध्यान दे। छोटका भाई के बियाह भए गेलौ, अब तोर कहिया होतौ? कट। हम कथी छलैया? वही बात पर उहे तऽ हमर बाप न सुन रहल है, मतलब अहाँके बाप। कनिका एंगल चेंज कऽ दियौ। चाहे सोलो ली, सोलो ली। हाँ, तब मिल। सोलवे ली। यही से ला ना चेंजिंग सोलो। तू ठीक है फ्रेम में। सिंगल नहीं होता है। ला भाई, ला। देखो दादी, एक्शन। रे, उहे बात तऽ हमर बाप न बुझी छै। हमर बाप जे बुझतै तऽ थोड़ी ने एना होइतै। अच्छा, नहीं बुझी छै तऽ जबरदस्ती बुझा देबी बुढ़वा के। तू अच्छा, नहीं बुझै छै तऽ तोरा ओहि बुढ़बा के जबरदस्ती। हाँ। हाँ। क्लियर करके बोल। क्लियर कके, रंगदारी टाइप में। एक्शन। अच्छा, नहीं बुझै है तऽ ओहि बुढ़बा के जबरदस्ती बुझा देबै। कट। से। कट। एक बेर और लो, तू ही डायलॉग, हम अथी मात्र। एक बेर और लो। हम पहले दादू देते। नहीं, तू ही दे। ठीक है, तऽ कहै छु तेन टाइप में मिले। एक्शन। अच्छा, नहीं बुझै ओ बुढ़बा तऽ जबरदस्ती नहीं ओकरा बेटी, कटलू। बुझेबै। कंका एक्शन के बाद हल्का रुकू। हाँ। आवाज अहाँ के कट जायत न तऽ। कटि जाइ है एडिट में। आवाजे न रहती तऽ अहाँ कहाँ से देबै? Ready, action. अच्छा, ओ नहीं बुझै तऽ बुढ़बा के जबरदस्ती बुझेबै। सही बात दोस्त, सही बात कह रहल छौरी। हे सुन, तू सब और हमरा टेंशन दै छै। एना कर, अभी तक ले ई बात अहिए तक ले रह दही। सबसे पहले हमरा बाप के समझाबै से पहले पहले वही सार के समझाबै छी, तकर बाद जे होतै ने अगाड़ी करब। तोहर बाप समझे वाला नहीं है। तू हम इधर कान ला। हाँ, बुझले? ई काम कर, तोहर बाप अपने मान जाते आ सपोर्ट के लेल हम दुनू छिबे करी। की गे छौरी? हाँ। हाथ दे पर। बात बात तऽ तोहर में दम हौ, लेकिन चल, एक बेर इहो उपाय करै छी। चल। एगो उठे तऽ दे। हाँ। फ्रेम अथी कर। एक्शन। चलो। छोटका ज्यादा कते बढ़िया है, कते आराम से विदेश में कमाई आ जेठका घुमल फिरे, टंडली करल फिरे है के। कनिया, चाय नहीं भेले? लाबो ने जल्दी। कट। नहीं भेल, चलो ली। अरे, कते बढ़िया है, विदेश में मन से कमाई आ जेठका खाली नहीं टंडे भेल। विदेश में आराम से कमाई आ जेठका खाली एम्हर से उम्हर टंडेली करने फिर है के। आ कनिया के एक जुगे कहली चाय बना के दै के लागी, चाय अभी तक नहीं दे। नहीं भेल है ना, तो पोजीशन चेंज कऽ कऽ के बोलू। तीन गो डायलॉग है, तीन जगह होल्ड है। एगो तब छोटका छोरा वाला बात, वो ये छोटका छोरा वाला बात खत्म हो जाए, तब ये जेठका वाला बात, वो खत्म हो जाए, तब अब ये चाय वाला बात। तीन गो बात है ना, तीन बात में तीन रंग के एक्शन होती बॉडी के। वो करो, अथी करो। नहीं होलो तो एक बार देख ला, ठीक है? करो। Ready, roll, action. छोटका जरा कते बढ़िया विदेश में कमाई है। लाउडली नहीं बोलू तो। छोटका जरा कते बढ़िया विदेश में कमाई है, आई जेठका के एक और ला रखने दीजिए। जरा कते बढ़िया विदेश में मन दिल लगा के कमाई है आ जेठका के काम धंधा से कोनो माने मतलब नहीं है। अबारा देखे जही तही घूमल फिरे। आई कनिया के कखनी कहलिए चाय बना के लाबो, अभी तक नहीं देलकी है कनिया। अब लिया कनिया। कनिया, कनिया छा, कते देर लगाबै छै तू एक कप चाय बनबै में? कते गरम है। बाबू निमन से पीते। वही डायलॉग दे, अन्हार में कम से कम बैठे। रेडी। नाटक में जितने प्यार करी लोग सास ससुर से, उतने रियल लाइफ में करती है। एक्शन। बीच में चाय बाबू कहले अनुरागी है सर। ते भोरे भोरे पिताइल है। बैठ जाओ। हम बैठो। रेडी, एक्शन। कथी तोरा कहिए कनिया, तोरा नहीं पता है, जेठका छड़ा पूरा आवारा बनि गेल है के कोनो कहल नहीं हमर सुनि रहल है एको बेरी। तो भैया के कैला ना समझावे बढ़िया से? कते समझे, घर में है कि नहीं तोरे पता है त नहीं। नहीं। रेडी एक्शन। नहीं है घरे भैया। एक्शन केला के बाद कनिका होल्ड करू ना। एक्शन। एक्शन। नहीं है भैया घरे, क्या नहीं गेलै कतऽ गेलै, सुति के उठे आ चलि जाही कन। रेडी। मुद्दा के बात उठाबै फालतू। मुद्दा बात। एक्शन। एको चोटी हमरा से भरि चोटी नहीं लू ना। एको बेरी छौड़ा हमरा एको चोटी छौड़ा हमरा फेर चोटी। एक्शन। एको बेरी झटका छौड़ा देह पर भर देला नहीं चाहे के, आ वही दुआरे हम ओकरा शादी विवाह नहीं करबा चाहे छी। दोसर के धिया पुता के लाइफ के दुख देबै तऽ उचित हेतै? बाबू कट रिएक्शन लग मात रे। ओकर बात सुनैत रहलै से। एना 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 न कर, कम में हल्का जोर से। एक्शन। हे मुरी हिलाउ ना तऽ पपनी हिलाबै छै। नहीं ना। रिएक्शनो में अहाँ चेक लै छै। एक्शन भऽ गेल ने? नहीं सुनै छियै? हम सोचते चले आब कहियौ ने कि आइ हमरा कथी भऽ गेल है। काम करै छी। उहे डायलॉग रहै ना। एक्शन। बाबू जब तक भैया के बियाह नहीं करे ताले उ बाहर की जाने गेलै, कोनो लड़की एते तब ना जिम्मा पड़े तऽ बुझे है। तोतरा गेलियो भाईजी। रेडी। एक्शन। बाबू जब तक भैया के बियाह नहीं करे तब तक उ किया नहीं गेलै घर के जिम्मेवारी, ओकरा बियाह करा दो। बियाह करा के हम उहे कन्या हम नहीं चाहे छियै। हाँ उहे तऽ हम नहीं चाह। एक्शन। उहे तऽ हम नहीं चाहे छी कन्या कि ओकरा बियाह शादी के लागे। केना के बियाह करबा दी कहत? केकरो धिया पुता के घर में बियाह कर के लाइफ दी दुख काटे के लागी? कोनो काम धंधा जब तक नहीं पकड़ाते तब तक हमरा पुते नहीं होते। हम केना बियाह करा दी? तो दिमाग के खराब करे वाला बात जभी तभी बजै छै, तो नहीं बुझै छ। चरा बारा जका भरि गाँव घुमल फिरे आ बियाह शादी के बात करै छ, हमरा नहीं मन पर। ने कई बजे आबै छै खाना खाए के टाइम में आबै छै खाना। ओहि दुआरे तऽ भैया एना करे है कौन खाना रहे भेल चलू तऽ ले। बाबू वही ला भैया तऽ ओना करे है कौन, अबे है कौन खा ले है कौन आ छिपा ओहने छोड़ दे आ चल जाय भोरे पर आते कतन कत। गिलास धब ओकर चिंता फिकर तो नहीं कर, ओकरा तो हम सरियेबे के बढ़िया जगह के, तू नाश्ता पानी के व्यवस्था कर। समझैती अरे ना चार गो बात कब बेचोल।